जेतै कतऽ? क्या हाल है? वाह, 400 रुपया किया लेबै यौ? अपना में खाली ला वाह, खाली क्या बात है यार। 100 रुपया से हम 1 रुपया कम नहीं लेबै। तुम्हारा आँख तो लाइट मार रहा है यार। ये हम जाब ये बीड़ी कहाँ ले छै? बीड़ी नहीं छै, एको गो नहि छै। देखिए दुइयो दथिन ना बुढ़िया मरि जेतै। काल में लऽ जाए। भैंस तो के हम बच्चे नहीं का आता, हम पाई दो दै छै, आँख हमरा किस दो। तरह से दिखता है लाइट। तमाकू एगो 5 रुपया वाला सर बुआ औते ना नन्ने। देवा काल्हि खुना की भेलै बुझलखिन? खाए के दै, खाए के दैते कहलक हम दऽ देबै। 400 रुपया के 300 रुपया देता नहीं था। बुझलखिन? सुनो सुनो, खाए के दैते, खाए के। कहै छला हुल्ला। देखो वहाँ महेश का देखो आँख क्या नहीं है। जाइ छी तऽ सुनो सुनो, कहै छै। 7 8 तऽ सए की रुपया दै। दै हेतै ओ नहि दै छलन तऽ कनेक तऽ ऋतिक रोशन जकाँ लगै छै। हम 100 रुपैआ आनि देलियै नहि एकर बाप आयल। ऋतिक रोशन जकाँ कनेक छै। वाह रे वाह, बबना कहलकै ना, हिनका छोड़ि दियौ, 2 महीनाके पाइ दिअ। कनेक तऽ ऋतिक रोशन जकाँ लगै छै। 2 महीना से ओकर काम दाँत देखियौ। पाइ देतै ने, ए 10 टका शाहरुख खान जकाँ लगै छौ। ओकर पाइ 13,000। 6 हजार भेल, छओ। देखल तऽ आँय? एक बेर 2,000 देलकै आ काल्हि दू। वाह रे वाह। ही 500 बर्थडे दिन हुनके छोटकी से लेलियै तऽ ओकरे देलियै। तऽ तरकारी आनि के कहलियै कि की जाइ रहै छौड़ाके डॉक्टर से देखबै लए, तऽ कहलियै कि बुढ़ियाके, तऽ बुढ़ियाके कहलियै कि से की कहलकै बुढ़िया, कहलकै 50 रुपया आनि के दऽ देलक, परोड़ कदीमा नेने औतौ।